बाहर जाए नहीं देते। आबि गेलियै? हाँ। बना के राखि देलियै? बना के राखि देने छी। अरे ना ना, फोटो लो ना यार। अरे दै छी फोटो, पैसा दिए ना। ओए ओए, मोबाइल में से ट्रांसफर कर। मोबाइल में पे फोन कर देब। Account number. नहि नहि, करि नहि देबै, करि दियौ। अकाउंट नंबर देने रहिए ना? कहाँ कोनो नंबर देलियै हमरा? कते जे खाता नंबर? हाँ, कहा। अरे खाता नंबर कहाँ ना? खाता नंबर सब छी ओहिमे, लाउ ना। अहाँ बाजू ना। रुक, मोबाइल राखू, पहिले फोटो देखबै। कोनो गड़बड़ी हेतै तऽ थोड़ी ने पैसा देख देबै। पहिले फोटो देखू ने। अगो गो, हमर भेल चुनिया गो, कते बुझै छियै? हाँ, चलू, पहिले फोटो देखब। आउ, फोटो देखाबै छी, आउ। हाँ, लावा। चलू। कहाँ छै? लावा ने खाम मका यार। फोटो अहाँ देखियौ ने, सामने में रखने छी अहाँके। ए, यह छै। अहाँ नहि। अरे बाप रे बाप! देखियौ, हम अबै छी। अतैयो ना तऽ। की? ई फोटो ओए। अरे धोइ धाय के राखल छै, धोइ धाय के राखल छै। अहाँ रुकू ने 2 मिनट। हाँ, बाजू। ई सच में यहाँ बनेने छियै? हाँ यौ, हम बनेलियै, अपना हाथ से बनेने छियै। बाप रे बाप! हे, एगो काम करू ने। कथी? ई तऽ एते नीक फोटो बनेने छै कि ओकर कोनो जवाबे नहि छै। देखू तऽ, ओकर पैर, ओकर हाथ कन्हे कऽ के देखाइ छै, ओकर लम्बाई, ओकर मोटाई कते नीक छै। यहाँ के तऽ दोबर छै ये। अरे बाप रे बाप! छै ने? उघारू नहीं, उघारू। उघारबै? लेमिनेशन भेल छै ई। हे, हम आबै छी, तब निहारू, देखियौ। अहाँ जाउ जाउ। अरे बाप रे आ बाप! ये ये ना, सुनू ना। हाँ। आ ना, सुनू ने ये। अरे बाप रे बाप, माना पर जे स्टूडियो वाला गई। हाँ ये, बहुत नीक कलाकार छै। हम ओ। नीक कथी कहै छै? ओए। कथी कहै छै? डिजिटल फोटो वाला। हाँ, आ ना, सुनू ने, हम कथी कहै छी? एते नीक छै ने ई से कोनो जवाब नहि छै। और गप सुनू तब देखब। अहाँ थोड़ी ने देखैत रहबै, हम देखबै ने तऽ हम कहब ने अहाँके। हाँ, कहू ने। आब अहाँके कामे नहि छै कोनो। ओए, फोटोए से काम काम नहि छै, ई फोटो छी। फोटो नहि छियै, ई यहाँ छियै। हम छै? हाँ, ई अहाँ छियै। आब अहाँके, अहाँ देखू, अहाँके हाथ पातर, अहाँके टांग पातर, अहाँके मुँह ओते नीक नहि यऽ। ओकर देखू ने, कते नीक छै। ओए, तऽ फोटो में कनिए लोग सुंदर भइए जाइ छै ने। बाप रे, ठोर हमरे जकाँ मिलै छै ई। हाँ, तऽ आब अहाँ चलि जाउ कमाबै लए, नहि आबै के कहियौ। और फोटो देख कर आवा। ओकरे लए कऽ रहि लेबै, फोटो लए कऽ। अरे बाप रे! हाँ। ओए, हाँ। जाड़ा महीना हम एबै ने। ओ देखै नहि छियै, अहाँ से कोनो छोट छै? हाइट मे अहूँ से नमहर छै ये। रौ रौ रौ, ये एगो सुगा हमर कते नीक छै फोटो गो। एगो सुगा हमर कते नीक छै फोटो गो। ओए, हे। अरे तू हमर फोटो छी। तू हमर फोटो छी। हम फोटो खींचेलिए, कनिया हमर दवाल में सटते आ तोरा दिन रात पूजा कर दो। हम सकल छी। हम फोटो घिचलिए, हमर कन्या तोरा दिन राति देखतो, तू हमर सकल छी। ए, तोरे कनिया छौ? ई तोरे कन्या छ? मारबो एक एक चमेटा। मारबो एके चमेटा। हे। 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 तू हमर फोटो तू छी। हमर फोटो छी। बब जेठ ने कह। बब जेठ ने कर। ये, हमरा लगै छै उल्टा रिएक्शन कर देलकै ये। अरे तू हमर फोटो छी, तोरा साथ। अरे तू हमर फोटो छी, तोरा साथ। एगो बाप गो! एगो बाप गो! ए, ओने हट ना। ए, ओने हट ना। मनुख छी की फोटो? मनुख छी की फोटो? तू हमर फोटो छी, तोरा पैसा दे के हम खींचेलियो। तू हमर फोटो छी, हम तोरा पैसा दे के खैचलियो। तू देली पैसा? तू देली पैसा? अरे तेरी महक। अरे तेरी गुमा। अरे भाई मजाक नहीं करना। अरे भाई मजाक नहीं करना। हम करी छे मजाक। हम करी छे मजाक। महक बुड़ी लेल लोग छे यार। महाबुड़ लेल मोग छे यार। हम छे बुड़ी लेल। हम छे बुड़ी लेल। भैया चलू ये जान ने बचा भूत। भैया चलू ये जान ने बचा भूत। हे हे। अरे हमार कन्या चाहिए रे। अरे हमार कन्या चाहिए रे। हे हे। मारबो मारबो। ए कतनिया ए कतनिया। हे हे। महाबकलेल महाबकलेल आदमी छे। कोन अठ कपार के बीच में पड़ गेलिए क्या न गेलिए, उहे हमर घर वाला छियै ने। ओए कतनिया ए कतन। ओए कतनिया ए कतन। तोरे कहना से जतन कतन। तोरे कहना से जतन ओए कतन। अरे हमार बहुरिया छे रे। ए हमार बहुरिया छे रे। तोरे बहुरिया छ। तोरे बहुरिया छ। हये ठीक है बात कहिए, ओकर घर वाली छियै ना हमे। है ना सुन ना। है ना सुन ना। हमें सुनबा। हमें सुनबा। त तोर बाप सुनता। तोर बाप सुनता। ए एगो बाबू धामी छै त कोई गो भूत लग गेलै। एगो बाबू धामी छै ना गो भूत लग गेलै। कनपटा के मोल छोड़ा देबो हमरा तामस उठतो। कनपटा के मोल छोड़ा देबो हमरा तामस उठतो। तो नहीं लेबै एहन फोटो टोटो। नहीं लेबै एहन फोटो टोटो। चलू। हे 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 हे। दोनों टा मिल के मार दे हमरा, बुझली ना। सार कोन दूर में चढ़ गेले हम फोटो खिंचबे ले गेलिए। सार कोन दूर में चढ़ गेले हम फोटो खिंचबे ले चल गेलिए। एगो बा एगो बा। अरे तू हमर फोटो छी। तू हमर फोटो छी। तोरा बाप के हुड़िया छ। तोरा बाप के हुड़िया छ। एगो बा एगो बा। एगो कोन स्टूडियो तोरा आर के देखा देली हमरा। एगो कोन स्टूडियो देखा देली हमरा। अरे तू हमर फोटो छी हमरा संग। तू हमर फोटो छी हमरा संग चल। देखी बेसी मजाक। देखी बेसी मजाक। ये तोरे ये छियो ई। तोरे ई छियो ई। तू ही बियाह के करने रे। तू ही बियाह करके आयल छी। हां हां हमर। हे तोरा दिन तय चढ़ गेलै वो पुलिस के बजेबा। तोरा दिन चढ़ गेलै पुलिस के बोलेबा। यही यहां से एक स्टेप अगाड़िए बोलै छै। हमरा विचार से हे। हां हमरा विचार से ई भूत तूत दे मनुख देवा दे देलकै। चलू एठना से नहीं ये हम नहीं जेबै। उ हमरा पसंद छै यहां नहीं, उ फोटो पसंद छै हमरा। हे हम अपना कन्या कहै छै। हम अपना कन्या कहै छै। अरे भाई तोहर कन्या ई नहीं छी, तू फोटो छी रे। रे भाई तोहर कन्या नहीं छियो ई, तू हमर फोटो छी। तो तोरा बाप के कन्या छौ। तोरा बाप के छियो। हमरा बाप के पुतोह छियै। हमरो बाप के पुतोह छियै। मन त ये कपार पीट के मर जाए। मन त होइ छै कपार पीट के मर जाए। तो मर के जाय जो। मर जो ना। एगो मुखिया के चेटना के गो मुखिया। एगो मुखिया के चेटना के गो। ए छोड़ा हे। ए छोड़ा हे। एगो मुखिया छै के कोई गो। एगो मुखिया छै ना कोई गो। कहाँ कहाँ हमर मुखिया छै, हम वोट देने छियै हमर मुखिया भेलै ना। हमर मुखिया छै, हम वोट देने छियै तऽ हमर मुखिया भेलै ना। अरे ई पंचायत हमर छियै। ई पंचायत हमर छियै। तू हमर फोटो छी। तू हमर फोटो छी। हये चलू ये। हये चलू ये। अरे हे। अरे हे। मनुख देवा छी। मनुख देवा छी। चमड़ा। चार चमड़ा तोड़ देबो। ए भगवान, कोन यो लड़का सब चलि गेलै, ज्ञान गेलियै। ए चल, नहीं खिंचेबे फोटो तोटो। ए चलू, नहीं खिंचेबे फोटो टोटो। ए हमार बहुरिया जे जाय छै तोरा में की होइ छै? हमर बहुरिया छै हमरा संगे जाइ छै, तोरा में की होइ छौ? ये आनंद फैसला ना हेतै, मुखिया के बोला निये। अरे मुखिया जी। अयो मुखिया जी ओ। तोरे मुखिया जाओ। तोरे मुखिया छ। चिन्है छै मुखिया का? चिन्है छी मुखिया का? हाँ चिन्है। हाँ चिन्है छियै। अरे फोटो छी। अरे तू फोटो। ए के सब हल्ला करे छै, के छियै? एगो मुखिया। एगो मुखिया। ई हमर मुखिया छै। ई हमर मुखिया छियै। तऽ की नाम छै कही तऽ? की नाम छै कही तऽ? कालेसर। कालेसर। हे किया हल्ला करे छै? एगो मुखिया हमरा। एगो मुखिया। अरे किया कुकुर जकाँ भूकै छै? या मुखिया जी ओतऽ ठाढ़ हो। एगो। अया अहाँ कहियौ ये। अया ही कहियो ये। अतऽ या मुखिया जी, अतऽ या तऽ। एगो बा। हे ई दुनू। एगो बा। एगो मुखिया जी। एगो मुखिया जी। एगो मुखिया। एगो मुखिया। अरे की भेलो, किया कानै जाइ छै? आइ अहाँ चुप रहू। मुखिया जी सुनू। अरे बजा नहीं दे तू अपना कनिया के, हाँ बाजू। सुनो, हमर घर वाला जाइ छलै दिल्ली कमाइ ले। अच्छा। तऽ हम कहलियै जे यहाँ तऽ जमा के जेबे करबै तऽ एगो फोटो बना के राखि दिअ जे हम सब दिना देखबै, पूजा पाठ करैत रहबै। नहि तऽ फोटो खिंचा के देलकै। आब ई तखनी से कहै छै हम तोहर घर वाला छियौ, ओ कहै छै हम तोहर घर वाला छियौ। अहाँ फैसला करि दिअ जे हमर घर वाला कोन छियै। एगो मुखिया। एगो मुखिया जी। अच्छा हाँ साइड लगू। अच्छा। ए हमारा। एगो बाप। एगो एगो बा। एगो ये एगो लड़की। ये लड़की। अरे एके एके बेर किया बाजै छै, बेरा बेरी बाज ना। एगो एगो। हमर बीमारी एकरा भए गेलै। एगो हमर बीमारी एकरा भए गेलै। अरे बेरा बेरी बाज ना। अच्छा सुन, तोहर की नाम छियौ? एगो हमर नाम छै दुखिया। एगो हमर नाम छै सुखिया। की कहली? हमर नाम छै दुखिया। हमर नाम छै सुखिया। अहाँ के की नाम छी? हमर नाम कथी छियै? ओए पहचान पत्र में लुखिया। अच्छा। ए पहचान पत्र में लुखिया। ए ओना हट न रे। ओना हट न रे। ए सुन, हम जे फैसला करबो तऽ मान जेबही ना? एगो बाप लेकिन एगो। एगो बाप। ई हमर कनिया छै मुखिया जी। ई हमर कनिया छै मुखिया जी। सुन सुन, बड़ बजे जाइ छै तू सब अगाड़िया। अबे परमेश्वरी माता गे। एगे परमेश्वरी माता गे। ए सुन सुन सुन, मुखिया जी कना जल्दी फैसला कर। हम जे कहि देबो मान जेबही ना? हाँ बाबा। हाँ बाबा। की नाम कहली? हमर नाम दुखिया। तोहर नाम? हमर नाम सुखिया। एकर नाम? लुखिया। सुन, ई न दुखिया के न सुखिया के, ई लुखिया है मुखिया के। हाँ। एगो बाप एगो मुखिया जी। अरे मुखिया जी। ले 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 बाप के। ले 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 बाप को हुरिया। ले खब का। ले खब का। एगो बाप। एगो बाप। एगो बाप। अब वही पटल कर दे। ले बाप के ले हुरिया। बाप को हुरिया। ले खब का। ले बाप को हुरिया। ले खब का। ले खब का। ले बाप के ले हुरिया। खब का। क्या बात है? लव मैरिज के मतलब भेले पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें। अरेंज मैरिज के मतलब भेले बिका हुआ माल वापस नहीं होगा। हाँ। ए हेलो। हमरा बुझाइया पूजा करे पड़तै। हाँ लिया हम तब तक पूजा करै छी, कनी भगवान को आरती देखा दै छी। जय हो जय। यहाँ जे पचही यहाँ जे बाप रे बाप, ये कैमरा कते कते छै। ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। अरे हाँ कहो ना। घर घरे दोकान खोलबे केलकै या पूजा पाठ करै छै स्टूडियो वाला पैसा या की केना है? अहाँ फोटो खिंचा लिअ ना, बादो में पैसा दऽ देबै। नहीं तो एना करबै ना, हाँ कहू ना। मोबाइल पर ट्रांसफर कर देबै। हाँ। ओए नमस्कार नमस्कार सर जी, नमस्कार। नमस्कार सर जी। स्टूडियो वाला छियै? ओहो नमस्कार नमस्कार। हम हेल रहियै। नहीं नहीं, पूजा कर के बैठल रहिए। देखियो मैया के केहन कृपा छै तुरंत। हमरा सुनू ना। हाँ कहू ना। एनिया। कहियो। हमरा एकटा फूल फोटो खींच दिया बुझलिए, बड़ा सुंदर, बड़ा छनगर मनगर आसनगर, ताकि हमार कन्या दिन रात ओकरा देखैत रहे। के छी हो? तोरा आर के गप करैत रहे जाइ छै तोरा अंगना। ओहो गपे कह रहल छै। तऽ सुनू ना। ए थूक उड़िया कलियस के। ओए थूक उड़े वाला हमरा चारि पुरखा से अथी छै बानी। की कहलिए? फोटो खींचेबै, फूल फोटो। फूल फोटो? हाँ। क्या प्रति खींचा? क्या पट्टी? एक एकटा अथी में रील में 6 प्रति आबैया ने, ताहिमे से सब छोटे के बना देब। अहाँ दुनू गोरे रहबै? नहीं नहीं असगरे। आ एकटा पूरे फूल पैर से फूल। सर तला पूरा नमहर में जते टा के हमर घर वाला छै तते टा के बढ़िया जकाँ से खींचल होइए ने। बाप रे बाप, फोटोग्राफर छै तऽ हमरा बढ़िया जगह खींचल नहीं हेतै। डिजिटल डिजिटल बुझै छै डिजिटल? हाँ। अरे भैया तोरा डिजिटल फोटो चाहिए ना? हाँ। चलो बैठो। ले लिया ने। ये बैठ के नहीं है, उठू ने तब ना पूरे एतै। अरे खड़ा हूँ ना। ए सच्चे। हाँ ले। ए मोबाइल से फोटो ले जाओ, कैमरा नहीं छा। मोबाइल तो अपनो छै ने यार। से तऽ केन गेली। ए भूस कलवा छै, बजबो न करै छै यार। मोबाइल। अरे मोबाइल से तऽ की नहीं भऽ रहल छै अखन। हाँ से तऽ भए रहल छै। तऽ मोबाइल में डिजिटल फोटो आयत? हाँ एकदम डिजिटल एतै, अहाँ टेंशन नहीं लिअ। हे लिअ। खींच दियौ। कनी हंसियौ तऽ। रावण ने की हंसै छ? ए कहि जाओ अपने हंसै ले मांग बकलेल आदमी छै यार। कनी मनुख नहीं तऽ हंसा ना। मनुख जोगा केना हंसै तऽ सिखा देबा तऽ ना। कनी एकदम चेहरा पर मुस्कान स्माइल। मौगनमा हंसी। एवरी दा मिले। यो एमर घूमू ना। हे ले ना। बुझाइया पहले बेर बाप जन्म छै फोटो खिंचबै ले। की कहै छै ये? नहीं कहलू गमछा के सीधा करू। अनाड़िए फोटो वाला से यार ले। कनिया और हंसिया। ओए हंसै ले अपने कहि जाओ करे। अरे एकदम हंसमुख चेहरा बनो ना चेहरा। अहाँ खींचू ने। एमर घुरू। भऽ गेल। हेलो। अरे वाह। कहाँ कहाँ देख दिया ते? देखियो तऽ केहन बढ़िया आबि गेल। ये बड़ नीक गेल छै ये। अरे बाप रे बाप, एकरा इंग्लिश में कथी कहै छै? ब्यूटीफुल। एकरा बढ़िया से हम साफ करबै। कनी आबै ना। हाँ बाजू। तोरा ये छै से तोरा दोकान में हमरा कोई देखा देलकै बुझलो, नहीं जाइ छै दोसर स्टूडियो में जाइ छलियै ये। कनी बढ़िया से बनेबै डिजिटल। बढ़िया से बनेबै, आप कनियो के खींच देब। नहीं नहीं नहीं, हम अपन नहीं खींचेबै। एकर नहीं। नहीं। अरे हमर बाते में कनिया के बात जुलूम छै यार। तुरंते बना के देबै ना ताले बाजार घुर के आबै। ठीक छै आओ जाओ। हमरा आर आबै। तुरंत 10 मिनट के अंदर में बना दियो। जाओ ना। अच्छा ये डिजिटल फोटो लेते। मुहो डिजिटल से फोटो लेबै। फोटो के फिनिशिंग पाछू में होय छै। कने एक बेर ताली अहाँ सब यौ कृष्णा जी, कृष्णा जी, फोटो को वॉशिंग करे में टाइम हमरा नहीं लगे छै। कियाकि बगले में पोखरि छै। बगले में पोखरि छै। हेलो। देखियो केना होइ छै।